আরেকটা আচ্ছা, এটা দেখো ইসা। এই 10 दिन लगे धम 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 ओनी दौड़े है, ओनी दौड़े है, छन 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 करे है। हमरा घर में भूत के प्रवेश लऽ लेलकै जानो। हूँ, भूत के भरसा प्रवेश लऽ लेलकै। हमरा पंडित जी के बजबऽ पड़तै, पंडित जी के बजबऽ पड़तै। की बात छै दादी? बजेलहुँ एहि लए जे साँझ पड़ैत ने जे जेना लगै कि जे किछो घर पर दौड़ै है। हँ, आ छन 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 जेना बोलैत रहै छै। ओहो। तऽ ओहि दुआरे बोलेलहुँ हन जे कनि देखियौ जे कोन दिक्कत छै, किया एना होइ छै। हँ, से देख सुनि के कनि जे किया एना होइ छै, तऽ ई जमीनके कनि शुद्ध कऽ दियौ, बान्हि दियौ जे कोनो चीज कोनो चीज अबै नहि, टपै नहि। अच्छा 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 हँ, एहिसँ कल्याण होइ, बढ़िआँ होइ, ओहि दुआरे अहाँके बजेलहुँ हम जे कनि अच्छा अच्छा पंडीजी से देखा लै छी। बहुत अच्छा, बहुत अच्छा कहिए, कियाकि ई सब ठीक नहीं होइ छै दादी। की बुझलिए, भूत पिचास जहाँ रह जाइ छै, केकरो बास लऽ लै छै, तो घर के विनाशे कऽ के जाइ छै। की बुझलिए, तऽ ई चीज तऽ जल्दी देखबे के चाही। कहिया से भऽ रहल है ना काम? इएह 10 दिन लऽ कऽ हुअ लगलै। 10 दिन से? हँ, 10 दिन से। ताहि दुआरे बजेलहुँ। अच्छा दादी, हमरा एक बात कहू, अहाँके अपन ओरिजिनल की नाम भेल? की नाम भेल? नाम हमर भेल सुशीला देवी। सुशीला देवी। आ कहलहुँ, ई जगह किनका नाम से छै? नाम। अपने के नाम के छै कि पति के नाम के छै? नाम से हमर दामाद के नाम से। दामाद के नाम से छै। अच्छा अच्छा, दामाद के की नाम भेलै? दुखी सब। दुखी। अरे बाप रे बाप, ई तऽ घोर अनर्थ भऽ रहल छै, घोर अनर्थ। हँ, अहाँके दामाद के नाम छै दुखी, हुनके नाम से छै नहि जगह। बाप रे बाप, अभी तऽ बहुते बड़का ग्रह लगल छै। हँ, दामादो पर टूट पुट सकै छै ग्रह। आ ई तऽ घरे में भी शुरू केलखिन, घर में तऽ तांडव भऽ जायत कुछ दिन के बाद, घर तऽ विनाश भऽ जेतै। तऽ तैं बजेलहुँ हम, देखियौ कनि। आ देखे के की छै, एहिके लिए होम जाप करबऽ पड़त। हँ, तऽ जेना जे होइ छै से हमरा कहू। कहब कि देखियौ दादी, अब मान के चलियौ बिना खेने तऽ लोग हगतै नहि आँय, तऽ हर चीज में खर्चा होइ छै। छुछे 5 उंगली तऽ मुँह में जेतै नहि। हाँ, तऽ एहिमे अहाँके होम जाप में कम से कम अहाँके बहुत कम तऽ अहाँके 70-75 हजार खर्चा पड़ि जायत, कियाकि घरवास के चीज छै ने, ई सबमे खर्चा लगै छै। हँ। होम जापमे सामानमे जुटबैमे बहुत सामान लगै है, बहुत। हँ, पेपियाही डनियाही सबके पकड़े में होम जाप करऽ पड़ै छै। एके बेर थोड़ी हो जाइ छै। मंदिर में करबऽ पड़ै छै, गंगा कात में जाके करबऽ पड़तै। ताहि दुआरे अहाँ सब 70 से 75 हजार कहलहुँ हँ। गरीब आदमी छै, एते पाइ कतऽ से देब? किछु कम बेसी कऽ के काम निकालि दियै। देखियौ दादी, अहाँ बात तऽ सही कहलियै। लऽ दऽ के अहाँके के छै दुनियामे? तऽ हम एक काम कहै छी, हमरा 70 हजार रुपया दऽ देबै। हँ, अहाँके एहि घरके अच्छा से शुद्ध कऽ देब, एक बेर ने कोनो भूत पिचास नहि आयत। हँ हँ, तऽ तैँ ने बोलेलहुँ हन जे पंडीजी देखथिन सुनथिन केना की कोन कारण है नहि कारण है। ई लोग तऽ अन्धा रहै छै, लोग नहि बुझै है। हँ, तऽ की कहै छी अहाँ? तऽ बहुत कहै छियै, गरीब आदमी ओतेमे सकबै? हूँ? पैसा नहि यऽ? नहि, पैसा के धिया पुता छै से सुनू नहि ने कमाइ वाला। दादी। हाँ। कहली पीछे के जे एगो घरहारी है, झूठे के परती जैसन पड़ल रहे है, कोनो तो कामो नहि करबै छी। आ पंडित जी के अगर उ दऽ देतियै घरहारी तऽ कनि नीक से एगो मंदिर बनेतियै। तऽ अगर देबै तऽ बाबा अपना पंडित कुटिया बना लेते रहे। तऽ अहाँ ओ दऽ दियौ पंडित जी के, अहाँके हम ई घर काम काम निकालि देबै। हाँ हाँ हाँ। काम निकालि देबै। अच्छा, ठीक छै, दऽ देब। अच्छा, ठीक छै, हम आबै छी कागज लऽ कऽ कोर्ट कऽ। ये ये पंडिताइन। की भए गया? जा जा। मन डोले मेरा तन डोले, आज हवा हवा में उड़ेंगे, संगे संगे पंडित नूरेंगे। की भए गया? कहलू कि की? इहो प्लान सक्सेसफुल भ गेल। हाँ। सच? हाँ, सुनते ना की कहते। कहली कि बुढ़िया के डरलिए ना? यो बुढ़िया के अहाँ की डरलिए? बुढ़िया के तऽ हम डरलहुँ। आय। ओहो बुढ़िया बड़ थेथर छलै, बड़ थेथर। 10 दिन से डराइ छलै, लेकिन एको बेर जाके अहाँके नहि कहलक। हम तऽ इएह आसमे छलियै कि आइ कहतै, कल कहतै, परसू कहतै। बुढ़िया तऽ कहैके नाम नहि लै छै। यो अहाँके मालूम ये, रातिमे जे बुढ़िया छलै सुतल, टाइटमे है गेलियै आ छन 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 कऽ के पायल के आवाज देलियै ने कानमे, बुढ़िया जे भगलै। पर एगो बात कहू? पैसा देलकै कि नहि? ए, सुनू ने, अहाँ सही में कहै छी, मने भीख मांगे के आदत आदत गेल नहीं। बड़का सोचू, बड़का पंडित सब देखै छियै और सब कते बड़का बड़का भऽ गेलै, चारि चारि पाँच पाँच तला कोठा है। अपना देखिए तऽ छिछिया रहल छै माइटे के घर में। सुनू ने, दिमाग लगलिए हन। कहलिए कि जे घर में बहुते बड़का काल कंटक हो, आइ के लेल 70 से 75 हजार खर्चा है। बुढ़िया कहल के हमरा पास तऽ बेटा नहीं छै। हमहूँ तऽ जानै छियै ओकरा पास पाइ कहाँ से रहतै, पर ओकर जे पीछे घरारी जे छलै ने, यहाँ घरारी पर पूरा हम टाका डाल लेलिए। आय? हाँ। ये मैं गई यो, हम तो अहाँ के बुढ़बा समझे छलो, अहाँ कतऽ से चला मुर्गी बन गेलै ये? आय मुर्गी? आय मुर्गा, सॉरी। हाँ। अहाँ के नजर में हम मुर्गा नजर लगे छी? नहीं। सुनू ने। आँय? कहली जल्दी से लेट नहीं करू आ कोर्ट के पेपर आओ, जे सिग्नेचर करे वाला जे छै छपवा अंगूठा वाला लेके आओ। कोर्ट के पेपर मूसा कतौ नहीं कुतर देलक? लाबै छी, रुकू रुकू रुकू। ए मोगिया, अगर मूसा कुत्ता नहीं रहता तो बड़ मार मारबो, कह देलियो। किया के 150 रुपया हमरा खर्चा भ गेल छल आ वो तीन हैया लिया। है ने? हाँ। हम या सुनू ना, की कहै छी? की? आम कहलिए कि अरे मलदार पार्टी मिलत ना ते 1-2 लाख रुपया नहीं तऽ हंसोत लेब, किया कि सोना के मंगलसूत्र हम कीनब। अहाँ जखन भीख मंगा कंजूस हमरा कतऽ मंगलसूत्र दिला के देत? अच्छा, ठीके छै, ठीक छै, पर एगो बात कहू? की? अहाँ रियल में भूतनी के रोल करै छियै सही में? अगला जन्म में अहाँ भूतनी तऽ नहीं ने छलियै? काम करू जाके, जाउ। आबै छी। बज्जर खसू के दैया के दैया, उ कहै नहीं छे। हँ, अपने चाल पे बुढ़िया अपने गिरले। कैला नहीं, किया कि हम केकरो से कम छी? कि जाइ छी घर में, जाके बढ़िया से काम काज करै छी, ओकर बाद पंडित जी एतै तऽ फिर जाके दोसर मलदार पार्टी के हम पकड़ब। दादी। हाँ, आबि गेलियै पंडीजी? हाँ हाँ, कुछ करै छलियै? हाँ, हैया ई सब साफ करै छी। अच्छा, सुनू ने दादी, एम्हर देखियौ ने, कहली कि कोर्ट के पेपर सब आनै छियै तऽ अहाँ सिग्नेचर कऽ दियौ पीछे वाला घरारी का की। आँय? हाँ। ये ये है, बैठू ने, टाइम नहीं छै, जेबै कनि पूजा पाठ करबै आ जजमान सबके। बैठू ने। कोई नहीं ने छै घरमे, अकेले छियै? हाँ, अकेले छी, अकेले। अच्छा अच्छा, सुनू ने, औंठा दियौ अपन दादी, ई औंठा रुक, हाँ, एहि पर दियौ। हाँ, रुक जा, हाँ, जोर से दियौ। हाँ, रुक जा। हाँ, एहि पर दियौ। आर एक जगह दादी, एक मिनट, एक जगह। दादी, आब चिंता करे की कोई बात नहीं छे। आब देखी है, आइए से पूजा पाठ चालू कर दै छियै। आ तोरा घर में एगो मच्छर के जे मरि जेतै, जे ओकर आत्मा जे होइ है, ओहो नहि तोरा घर में एतौ आब। हाँ, आब तऽ आब हमर आइ से पीछे वाला घरारी भऽ गेलो। हम काल्हि से कुटिया बनेना चालू कऽ दै छी की? हाँ, बना ले। हेतै ने? हाँ। हाँ, अच्छा, ठीक छै। खुशी छी ने दादी? हाँ, खूब खुशी छी। खुशी से देली है ने? खुशी से देलहुँ। अच्छा अच्छा। खूब खुशी से। हाँ, अच्छा, ठीक छै दादी, तऽ हम चलै छी। आ पूजा पाठ के सामान हमरा लऽ कऽ आबै छी की। बाप रे बा, 70,000 में दादी नहीं समझलकै, पर 4 लाख के जमीन कम से कम हड़प ले लिए हम। अच्छा, जब लोग के सामने देखब तऽ हेबे है। एक काम करबै, जाइ छियै, 500 रुपैआमे कोनो होम साहब होम जाबके सामान सब लऽ लेबै आ दादीके नजरमे कनि कऽ के चलि जेबै।